अधिकांश जनी जाति के बस एकेटा शिकायत, हमर तऽ बोलू सुनबे नहि करे, हमर घरवला हमर तऽ बाते नहि सुने, नहि तऽ हम तऽ की से की कऽ देने रहितियै। एनाहिए दूगो जनी जाति जड़ भेलै एक जगह, एक दोसर से पुछलकै भऽ गेल धान धोनी, धान देखले धोनी होइत केना भेलक एहिबेर मनी? तऽ ओ कहलक हँ धान तऽ बढ़िआँ बोलू बजलियै, बढ़िआँ मनी भेलै। ई जे पुबरिया खेत है गाछ लऽके 4 कट्ठा ओहिके दोनी करौलियै, 16 मन भेलै। अभी जखनके सुनलकै 16 मन तखनके एकर दिमाग चकरा गेलै, 4 कट्ठामे 16 मन। तऽ ई कहलक 16 मन? तऽ ओ कहै हँ हँ 16 मन एनाहिए भेलैए। हमर भाय छलै बिया भेज देने आ जेना जेना ओ कहलकै तेनाहिए तेनाहिए केलियै तब भेलै कि। तभी कहै हँ भेल हैत, एकटा हमर है, हमर तऽ सुनबे नहि करै, अहाँके जे कहलियै भाय देलक लौलकै केलकै ओना ओना तब ने भेलै? तऽ कहै हँ से केलकै, आ एकटा हमर है से तऽ सुनबे नहि करै। ई बात होइते रहै ताबेमे एगो तेसर जनानी चलि एलै, तऽ ओकरा पूछि देलकै चलि एलियै नैहरा से कोन काम छलऽ? ओ कहै हँ भतीजीके बियाह छलैए। बाप रे बाप, ततेक डील डाल से ततेक सजावट ततेक खर्चा छलै केने हमर भाय, बाप रे बाप। आ मिठाइ ततेक टाटा बनल छलैए रसगुल्ला से एक बेरमे मुँहमे अँटे नहि छलै। ई बात सुनिते दोसर जनानी बगलमे से तुरन्त कहि उठलै हँ हँ एनाहिए हमरा नैहरामे जे रहै भोज भेल से तते टाटा रसगुल्ला बनल रहै, तते टाटा रसगुल्ला बनल रहै से दुनू हाथे उठा उठा खाय पड़ै। आब ई मीटिंग खतम भेलै, गाम पर आयल तोरा दिमागमे तऽ रास्ता भरि वएह घुमैत एलै कि 4 कट्ठामे 16 मन, अबिते मातर भनभना रहल, हमर तऽ सुनबे नहि करे, एना करे, कोनो ध्यान रहै तब ने, धनि फिकिर रहै तब ने, ई एना भऽ गेलै, चौक पर रहैए बुआइत रहैए, दिंग रंग बिरंगके बाजऽ लगलै। आब एकर घरवला कहै हे की भेलक, कहाँके ओ देखै छियै भेलक, कैला भनभनाइ छी? कनी काल तऽ बजबे नहि कयल। कनी कालके बाद कहलकै देखियौ तऽ बोलू जे से गामवालीके 4 कट्ठामे 16 मन भेलैए। तकर घरवला कहै कोनमे? तऽ ई गाछ लऽ नहि पुबरिया बाधमे खेत 4 कट्ठा ओहिमे। ई बात सुनि कऽ ओकरा घरवलाके चक्कर आबि गेलै आ ओ बेहोश भऽ कऽ गिर पड़ल आ मुँह पर पानि तानि छिटलकै तब जे से उठलकै, तब होशमे एलै तऽ पुछलकै अहाँके चक्कर केला चलि आयल? होश एलाके बाद ओ कहै ओहि खेतके धानके दोनी हमरा सामनेमे भेल रहै आ 1 टीनामे 10 किलो आँटे है आ 16 टीना धान भेल रहै। हम इएह सोचि कऽ बेहोश भऽ गेली कि 1 टीनामे 1 मन कहियासँ आँटऽ लगलै। कोरोना के 2 साल से ऊपर भऽ गेल, आब ई तेसर साल चढ़ि गेलै आ अखन तक जे है से कोनो वैज्ञानिक कोनो देश के ढंग से एकरा समझ नहि पौलकै। किएक तऽ जखन के एक रंग के एक वेराइटी के जे है से वैक्सीन निकाले तऽ ओ दोसर रूप धऽ ले है। जहाँ तक हमरा समझमे आयल कोरोना के, तऽ कोरोनामे आ भूतमे लगभग जे है से दुनूमे एके रंग के, जेनाहिए भूत जे है से देखाइ नहि दैए लेकिन लोकके लागि जाइ है सुनै छियै, तेनाहिए कोरोना देखाइ नहि दैए लोकके परेशान करै है। जेनाहिए भूत के कोई माने है तो कोई नहीं माने है, तेनाहिए कोरोनो के कोई माने है तो कोई नहीं माने है। लेकिन आब अपना बिहारों में हुमसाम तऽ भऽ रहल है, मास्क अनिवार्य कऽ देलकै, नाइट कर्फ्यू जारी है आ आदेश जारी है जिला अधिकारी के जे कखनको अहाँके इच्छा हुए तऽ लॉकडाउन लगा सकै छी। भूतमे आ कोरोनामे तुलना करी तऽ जेनाहिए जे जकरा भूत लगैत रहै तऽ ओकरा कहै धामि सब एकटा भूतके जे गाछमे ठोकि दे आ कनि दिनके बाद फेर ओकरा लागऽ लगै तऽ फेर कहल हौ गाछमे ठोकि देने छै फेर केना लागि गेलै? तऽ कहल एकेटा भूत है फेर दोसर चलि आयल हेतै। तेनाहिए होइ कोरोनाके एक रंगके वैक्सीन निकाले ताबे दोसर रंगके चलि अबै, आब कतेक रंगके वैक्सीन निकालो। आब सुनै छी जे भूत आगि से आ लोहा से जे है से डरे, आगे देबै कि धिया पुताके लोक लोहा बान्हि देलक बोलो भूत नहि लगतै भूत। आब बात कहली कोरोना केकरा से डरे है? तऽ कोरोना जे है से जेनाहिए भूत जे है से कोनो कोनो धामिके मोजर नहि करैत रहै तेनाहिए कोरोना जे है से वैक्सीन तैक्सीन के नहि मोजर करे। आब 2 गो कथी 3 गो 4 गो डोज लेब तऽ कोरोना जे है से वैक्सीन के नहि वैल्यू कर रहल है। कोरोना के एके गो चीज से सबसे बेसी डर लगे है, आब दिमाग लगबियौ कि कथी से, वो इलेक्शन। जतऽ जतऽ इलेक्शन होइ ततऽ ततऽ कोरोना नहि निकले। आब देखियौ अखन यूपी में एकोटा कोरोना नहि निकले, पंजाब में एकोटा कोरोना नहि निकले, अपना बिहार में देखियौ सब दिन अखबार के लिस्ट में अबै एते बढ़ि गेलै ओते बढ़ि गेलै। ओना पूरा देश में सभा सेमिनार केनाइ पर मनाही भऽ गेल है आ सबके कहै सोशल डिस्टेंसिंग बना कऽ रखै लए, मास्क लगा कऽ रखै लए, खाली ओहिठाम ओहिठाम छोड़ि कऽ जाहिठाम जाहिठाम चुनाव है, किएक तऽ चुनाव से डर होइ ने कोरोना के, तऽ चुनावी सभा में कोरोना नहि जाइए। ओना जहिया बिहार में आ बंगाल में चुनाव रहे तऽ बिहारो में कोरोना नहीं निकली। तऽ हमरा नजर में जे लागि रहल है कि कोरोना के सबसे बड़का इलाज तऽ चुनावे है। चुनाव के दिन ठेक दियौ कोरोना अपने आप भागि जेतै। आ विपक्षी सब मांग करिते रहे, नीतीश बाबू से नाराज हेबे करे, तऽ हमरा जे लगैए एकर इलाज बिहारो में नहि होइ तऽ चुनाव के दिन ठेके दू जाहिसँ कोरोना भागि जेतै। आब आब ई तऽ हमर विचार अइ, अहाँ सबके विचारमे की जेना होइ से कमेंट कऽ कऽ बतायब। तऽ अखन के लेल कोरोना प्रसंग से विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।